बंधु देखियो आइ जे फेर ई अंडा बना रहल छथिन और ई अंडा बनबै छथिन तऽ ई रोज इएह टी शर्ट पहिरै छथिन। अहूँ सब कंफ्यूज हेबै जे भाई रोज तऽ एकेटा वीडियो रहै छै, यानी कि कपड़ा एकेटा रहै छै, लेकिन नहि, यही कपड़ा पहिर कऽ जे छै हुड्डी जते भी देखने हेबै जे मीट मछली जे बनेने हेथिन ई एही कपड़ा पहिर पहिर कऽ ई कपड़ा कहै छथिन जे हम जे मीट मछली जे बनाबै छियै तऽ एही कपड़ासँ। एकटा हम चाहब जे एकटा कनि गाना कनि गुनगुना दियौ, ओहिके बाद फेर जे छै हमसब वार्तालाप करब। गाना गुनगुना दू? हाँ। जब दिल न लगे दिलदार हमारी गलिया जाना, जब दिल न लगे दिलदार हमारी गलिया जाना, जब करना हो हमसे प्यार हमारी गलिया जाना, आ जाना आ जाना। जिस जिसको अंडा खाना है वो आ जाना, हम पका रहे हैं। जी अच्छा, किछु बात करऽ चाहब, जेना काल्हि खुना बात केने रहियै अपने सब जे चिकन में जे छै एहि तरह के चिकन बनै छै। आब हमरा बताबू जे अंडा कए प्रकार, मतलब अंडा के साथ में की की चीज में बनबै छियै? एकटा हमरा अल्लू पता ये। आलू अंडा तऽ सबसँ नीक। हाँ। अंडा जे छै से कोबियो में पका सकै छी। और तकर बाद बता दै छी, अंडा के फ्राई भेल और कोबी में पकबै छी, आलू में भेल, तकर बाद कथी कहै छै शिमला मिर्च जे होइ छै। हाँ। शिमला मिर्च हम सब हाँ, शिमला मिर्च कहै छियै हमहूँ सब। ओहो में पका सकै छियै, ओहिमे और बेसी होइ। और भिंडी? ना ना ना, भिंडी में तऽ अंडा नहि छिलेतै। भिंडी में अंडा नहि? तऽ श्रोता बंधु अहाँ सब कमेंट करू कि देखियौ अल्लू के साथ में तऽ हमहूँ खेने छी, लेकिन कोबी के साथ कहलियै ने? हाँ। कोबी के साथ हम नहि खेने छी, तऽ अहाँ सब की खेने छियै से नहि खेने छियै से बताबू। शिमला मिर्च के साथ में खेने छियै कि नहि खेने छियै, या हमरा सबके जे चीज नहि पता छै ताहि चीज अलावा के साथ अहाँ खेने छियै, बैगन के साथ में खेने छियै या कदीमा साथ में खेने छियै, जे चीज साथ में खेने छियै या नहि बनै छै सेहो अहाँ सब जे छै कमेंट करियौ, बतबियौ कि अंडा के साथ में जे छै जोड़ी केकर नीक लगै छै, से अहाँ सब कमेंट जरूर करियौ। की? हाँ। तऽ हम चाहब चंद्रमुखी जी, राति के समय भऽ गेलै तऽ कनि ओहन वाला गाना नहि, नहि तऽ फेर अहाँ नाचऽ लगबै, कनि नीके गाना अहाँ दियौ जाहिसँ जे छै बैसल बैसल अंडा बनि जाय। झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा गर्दनिया वे नगीनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतीनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतीनिया के ना, झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा गर्दनिया वे नगीनिया के ना, दिलवा दीहा ना ये राजा सौतनिया के ना। हाँ? गीत।